देखिए बाची ई केहन भऽ गेलै जे अपन घर का सामान उठा उठा के दोसर के घर भरे है। एकरा हम कथी करू? ए कतऽ अतऽ सुन। कथी भेल भौजी? अहाँ कतऽ गेल छली बौआ? बड़ी देर से अहाँके घर में नहीं देखै छी। भौजी, हमहूँ घास लग गेल छलै, अखन एली घास लगा। अच्छा, घास लग गेल छलियै तऽ घास कहाँ हब? भौजी, घास लेली ना तऽ उएह नादियो में धऽ देलियै गाय के खाय ला। ए उ तऽ बुझलियै घास भैंसी के दऽ देलियै, लेकिन हँसुआ भैंसिए के दऽ देलियै खाय ला? हँसुआ कहाँ यऽ? हँसुआ, हँसुआ भौजी, उ हम भैंसी के घास देली ना तऽ उहे टाट में खोसि देलियै या। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात। देखू ना, देह में तऽ कते घास पसार अहाँके लागि गेल हब। जा बौआ, कान में कहाँ हब? जा, कान में नहीं है बुझाय भौजी। उ घास लाब गेलै ने तऽ ओ तऽ चोरी में हरा गेलै। ए, अच्छा, हरा गेलै। हाँ। कते झूठ बजबे हमरा से, आँय? हमर घर काटि के दोसर के घर भरऽ चाहै छ तो, आँय? हम नहि देखलियौ। तू जे तोर रिश्ता नाता में कोई नहीं पड़तो ते ससुर के तू अपन कान में खोल के देला, हम नहीं देखे छली? हमर आँख बंद छलै, सियल छलै। आये भौजी, हमरा ससुर कते बड़का समस्या छलै, कान में के दऽ देली तऽ कथी भऽ गेल? पहाड़ टूटि पड़लै? अच्छा, दऽ देली तऽ की भेलै? अहाँके बाप कान में सोना के बना के देने छल? हमरा घर वाला के विदेश में काम करैत करैत की होइ छै से हम जानै छी, केना के घर आश्रम चलाबै छै ने से हम जानै छी। अहाँ दोसर के दान पुण्य केना फुरै छियै? हाँ देबै, हम देबे करबै। ओ तऽ कान में के छलै, जते गहना जेवर सब देबै, आ यहाँ तक लग कि हमर खून दै पड़तै हम खूनो देबै, लेकिन अपना घर वाला के हम बचा के रहबै। अरे तू कोन माटि के इंसान बनल छी? कोन माटि के जे एते तोरा दशा करै छौ, एते तोरा थूरै छौ, तू अंदर ई दिमाग हो जे काम करू, काम करे हो। तू हमरा से बिना पूछल कहि देने छौ कोनो काम काज नहीं कर, लेकिन तू तोरा हम की करियो, की करियो से से नहीं जाए। चल उठ, उठ, उठ ना। आइ दिन के बाद फेर करबी? ना ना। हमरा से बिन पूछल काम करबे? लेकिन एगो बात तोरा हम समझा देने छियो, भूल गेल हेबी ना तऽ कनिका याद कऽ ले। बुझाए है हमरा कि हमर कहल बात तू भुला गेलही। तोरा घर वाला के साथ एहन एहन दशा केलियो तैयो तू सुधरलही नहि, लेकिन एकटा बात याद कऽ ले, हमही छी बिजली, उहे इंसान छी, बदलल नहि गेल छी हम। नहि तो अपन घर वाला के और मुसीबत में डालऽ चाहै छी तऽ एहन कदम फेर तू उठबियही, बुझलही? अहाँ कतनो कुछो कहलू भौजी, लेकिन अपना घर वाला के हम नहीं बिसरबै तऽ नहीं बिसरबै। आ गए, कते तू साई का सोग में सुर सुर करबे कि काम धंधा करबे? आय चल, जल्दी से बर्तन धो के जो, चाय बना के जल्दी जो ना भाई। कते थुथु है। की करी, कतबो घर भरेला से होतै? सोना दोकान वाला से टाइम लगा दे। छौरा सब ओतऽ बैठल छै, की कहैत हेतै, नहि कहैत हेतै। समय में कोई नहि सहयोग करै छै बाप। हम ई की करी? कोनो उपाये नहि होइ छै तऽ। मर जा, चलि एलौ। कते अबेर कऽ देलहुँ तो हौ? हौ की कही, कोई नहि ढौआ दै लए चाहै छै। कते मुश्किल छै, जेना तेना व्यवस्था कऽ कऽ एलियै से हमही जानै छियै। कतऽसँ लेलह? केना उपाय भेल? हौ की कहियौ, हमरा तऽ कहितो शरम लगैए। धन्यवाद ओहि बेचारीके जे हमरा सबके घरमे नहि रहिते हुए भी हमरा सबके अपन समझैए। काजल कनिया छै ने, हाँ। वएह या नहि छलै पाइ तऽ की करतै, सोन निकालि के देलकै तऽ वएह अभी बाजारमे बेच के लिए तऽ पाइके इंतजाम भेलै। हम कहै छलियै नि काका कि हमर बाबूके पैसा उपाय नहि होइ छलैए, ओहि दुआरे लेट भऽ गेलैए। हौ तू हमरा बेटा खातिर जे एते कऽ देलह, ओहिके लागि तोरा बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद हमरा नहि दऽ, धन्यवाद ओहि पुतहुआके दह जे एते केलको। चल ने, ढौआ दऽ दै छियै। नहि कोनो बात। आँय? 2 दिनके टाइम लेने छी, ए, बुझलह? अखन चलऽ घरे। अच्छा। आ, घर ही दऽ देबै ने तऽ हम 2 दिनके बाद एकरा पाइ दऽ देबै, चाहे काल्हिए दऽ देबै, लेकिन एकरा बढ़िआँ जकाँ आराम करऽ कहियौ। डॉक्टर कहलकै ए। जे बेसी चोट पड़ल रहल है, एकरा बढ़िआँसँ आराम करऽ कहियौ। आराम करै ले? हाँ। अच्छा होतै तऽ चल। चलो चलो। चल बौआ रो। चल। की छै, की भऽ गेलै? स्थिर से चल, स्थिर से। हेलो, हाँ भाभी, गोर लागै छी। केना छियै? अच्छा, हम अहाँके किछो कहना छली ने, ओ हमरे ननैद काजल ओकरा लागी कहने छली लड़का देखेके लागी तऽ देखलियै सुनलियै कि नहि भाभी अहाँ बाते नहि बुझै छियै कैला भाभी अहाँ बात तऽ बुझैके कोशिश करू ओहि बंठाके घरसँ काजरके तऽ उठा कऽ लाबि लेलियै लेकिन तोरे तर कानमे सोना चाँदी उठा उठा कऽ ससुरके दै है जकरासँ कोनो रिश्ता नाता नहि है हमरा तकरा तऽ मुश्किल भेलै कि नहि ओहिसँ हम चाहै छी जतेक जल्दी भऽ सकै काजरके दोसर शादी करा दी हम होतै भाभी लू तऽ रखै छी कथी भाभी हम कहली 10-15 हजार रुपया दियो पड़तै ने लड़का वाला के तऽ हम दिए लए तैयार छियै आ होतै लू तऽ लू। एहि मनुष्य देवाके जल्दिएसँ जल्दिए घरसँ निकालऽ पड़तै, नहि तऽ सभटा गहना जबर सब उठा कऽ ओकर घर भरि देतै, ओकरा धनिक बना देतै आ हमरा गरीब बना देतै। कनिया, हे कनिया। हाँ माय। कथी रहै छ तू हटो घड़ी घर में घुसियाए? एनी आवा। कहलियो, बौआ कतऽ गेलैया? काम पर गेले माय, काम करेला। अच्छा, काम पर गेलिया, ठीके है। कहलियो हाँ, कुछो खियैलो कि ओने भेज देलो हा? हाँ माय, खाना तऽ लेकिन खेलकै आ एक कोई फोन केलकै कि तऽ चलि गेलै। अच्छा, ठीके है, कोनो बात न। नाश्ता उस्ता धऽ देलो ने पैक कऽ के, तऽ बेरिया में खा लेतै? नहीं माय, कहाँ देलियै नाश्ता। आ ये कनिया, केहन बुद्धू छा तू आइ? कहो तऽ, तोरा धऽ दिए के नहीं चाही नाश्ता? अभी से साँझ तोरी केना एते रौदा में शक्ति बिना खैले? आइए माय, घर में कुछ रहते तब ना हम बना देतियै। नहीं आटा छलै से रोटियो पका के ओकरा दऽ देतियै। आइ है तऽ घर में चूरो नहीं छलो, से चूरो धऽ देतो तऽ चूरो खा के पानी पी लेते। माय ये, अहाँके बेटा तऽ मंगबो नहीं केलक कि नाश्ता के लागी हमरा कुछो दऽ दो। ओहि दुआरे हमहूँ नहीं धऽ देली कुछो। अच्छा, वो बात सब छोड़ा। ओहि दिन जे गहूम बनैला से बान्हा छाना, जाइ छी मिल पर धऽ आबे पिसाइला। हेतै। देखी वाह, देखी केना बकरी के बाड़ी में ढुका देने छै। गै धोछिया, ई सब बकरी के निकाल ना बाड़ी में से। सबटा बैगन कोबी सब खा गेलै गा। एहि टोला के आदमी सब समझै वाला नहीं छै। एक दिन हम लाबै तरकारी में देबै वाला दवाई सब आ पूरा खेत छीट देबै, तब हम सबके बकरी पटरू मरतै, तब ठीक होतै। देखी तऽ आब निकलल। एकरा जाके अंगना में कहऽ पड़तै अपन बकरी के बान्हि के राखै के लागी। भौजी, कथी भेल गा? देखू ने बौआ, एते बढ़िया से बाड़ी के टाट लऽ के घेरने छी आ तैयो दोसर के बकरी पठरू सब बैगन खा जाइ है। खायत नहि भौजी, कऽ देने छियै आ भरि दिन रहै छियै घरे सुतल पड़ल। आबि कऽ रखबारी करब से तऽ हेतै नहि। हम छियै ओते दूरमे कहिने भण्टा से हमर रही नहि दै है। भरि दिन रहै छै मचाना पर बैठल, तऽ अहाँ तऽ ओहो रहै छी घरे सुतल। बौआ, घरे हम सुतल नहि रहै छी। घरमे बहुते काम काज रहे, उ करऽ पड़े। लेकिन अहाँके था ये ने, हमर महारानी जे है से एते बैठल रहतै बाड़ीमे से नहि खैतै आ भरि दिन सुतल पड़ल रहतै, तऽ नहि चरतै बकरी दोसर के? जाइ छियै घर, ओकरा झोटा पकड़ के अंगनामे घिसी अबै, तब बाड़ी ओगरा एतै, नहि तऽ नहि एतै उ। हँ भाभी, बिचारी भरि दिन तऽ काम करिते रहै हब आ तैयो कहै छै जाकऽ झोटा नोचि लेब। ओकर कोन गलती है? अहाँके पूरा गलती हब, बुझलियै ने? नौकर बना कऽ तऽ ओनो रखने छी आ भरि दिन खटबैत रहै छै बिचारीके। बौआ, अहाँ जते सफाई दऽ रहल छियै ने, अहाँ अपन बाबू के जे काम काज करै छियै, तऽ कथी अहाँ नौकर छियै? आ एगो बात अहाँ कान खोल के सुनि लियौ, उ हमर घर के नौकर छै, ओकरा हर काम करऽ पड़तै। अहाँ बीच में टांग अड़ाबै के कोशिश नहि करू। बेचारीके बाप मतारी नहि तऽ अहाँ कैला ओते दुख दै छियै आँय? कते बढ़िआँ बियाह शादी केने छलै ग, तब अहाँ ओकरा लाबि कऽ ओते दुख दै छियै घरमे ने? देखू अहाँ, एक बार जे ओकरा आजाद छोड़लियै ने तऽ भिखमंगा बंठा जरा शादी केलकै। आब जे ओकरा आजाद हम छोड़ि देबै तऽ कोन नंगरा लुल्हा जरा बियाह करतै ने, से कोनो गारंटी नहि छै। कथी हम अपन इज्जत प्रतिष्ठा फेर डुबा लू? देखू, ओ भिखमंगे जरा खुश है ने तऽ ओकरा रहऽ दियौ ने। अहाँके कथी जाइ हब? ये, ओकरा हम केना के छोड़ि दिए? एक बात एहन करम केलकै जे पूरा टोला में लोग मुड़ी नहीं उठा के चलऽ दे है, आ फेरो हम वएह करम करबै। अपना मर्जी से ओकरा दोसर शादी करेबै, ओकरा हम पिंजरा में बंद कऽ के रखबै आ उड़ै के जे सपना है ना, उ सपना छोड़ि देतै तेमे में ठीक रहतै। ए, एकरा मनमे ई चलै है जे पोठिया जरे रिश्ता तोड़ा कऽ हम दोसर ठाम बियाह करा दिए। आब हम बुझलियै एकर प्लान। ये, सुनै नहि छियै? कथी मने मने डनिया ही जगह गुनगुनाइ छियै? कथी गुनगुनेमे? लेकिन एगो बात सुनि लू भौजी, एक दिन अहाँ बहुते पछतेबै। दोसरके जते कनबै छी ने, तते अहाँके पड़त। अहाँ ठीक नहि करि रहल छी। हे, भागो जा की आवे है बुद्धि सिखाब। भागले कि ने? अपन बुद्धि अहाँ अपने पास रखने रहो। ये अहाँ बात बुझू ना, जाउ ने साइड में बैठू ग ना, अहाँके हाथ में थैला पड़ि जायत। हमहूँ करै छी घास, लाउ ने हम कऽ दै छी, लाउ तऽ। छोड़ू ना, केहन बात बोलै छी अहाँ से कहू तऽ। हम रहू बैसल आ यहाँ घास करबै, हमरा नीक लगतै? आ लोक सब अभी केओ टोला पड़ोसा के आदमी देखतै तऽ कथी कहतै? अभी चोरी में के अयतै कहू तऽ? अहाँ करै छी ने एना घास तऽ हमरा बढ़िआँ नहि लगी, ओहि दुआरे कहै छी लाउ हम कऽ दै छी। लेकिन जे कहूँ अहूँ बड़े जिदा छी, जे बात कहै छी ओ बात के धैने रहि जाइ छी। हम अहाँके जाउ कहै छी तऽ अहाँ ऐसे बाते नहि बुझै छी, लाउ दुनू कोइ करू तऽ। ये छोड़ू ना, देखी ना लोक देखती कोई तो कथी कथी सुन, चोरी चाचर में केना करी है? के कथी कहते? अहाँ दोसर कोई छियै, हमर घरवाली छी, कोई कुछो नहीं कहते, अहाँ करू ना। न तोरी के जुद्ध पूछे के अहाँ देराइ रहै छी। देखी कोई देखती तो ई मानव वाला आदमी नहीं। एना करू लो अहे छिलो हम बैसी छी। तऽ उहे तऽ हम तभी से कहै छली कि अहाँ बैठू हम छिलै छी, होतै अहाँ बाते छिलो। नहि बुझै छी। कते मानै है, कते प्यार करी हमरा से। भगवान करे एहन घरवाला सबके दे, एहने माया प्रेम करे। हमर घरवाला लाखों में एक है। हे कथी कहै छी सुनू ना। कथी? लाउ अहाँ भूते भेलै घास, बैसू अहाँ, हम कर लै छी अपने। आब अहूँ नहि आब अहाँके बात नहि चलते, जाउ कहली बैसऽ तऽ बैसू। होते लू अहाँ कहै छी तऽ आब बैठे रहै छी। हे सुनू ना कथी कहलियै, कथी? अहू बैसले रहबै घरे, जाउ ने माल जाल के देखबै, भुखले प्यासले होते। हम नहि जायब, हम अहाँ लग बैठे छी ने तऽ नीक लगैत रहै है। हे भगवान, भरि दिन भरि रात अहीं लड़ै छी, कहाँ से दूर रहै छी? कहलियै काजल एगो बात कहू। कथी कहू ना। कहलियै कि अपना दुनू कोई शादी तऽ कऽ लेलियै, लेकिन साथ कहियो नहि छोड़ब। अहाँ केहन बात बोल छी से कहू तऽ? हम अहाँ से शादी के लिए जीवन भरि साथ रहे लागी कि अहाँके साथ छोड़े लागी? हम मरि जेबै से मंजूर, लेकिन अहाँके साथ हम कहियो नहि छोड़ब। देखियौ काजल, अहाँ पर नहि हमरा विश्वास हब, लेकिन एहन दिन कहियो नहि देखऽ पड़े कि अहाँ हम अलग भऽ जाए। ओहन दिन कहियो नहि अहाँके देखऽ पड़ती पोठिया, हम अहाँसँ वादा करै छी, मरिते दम तक हम अहाँके साथ कहियो नहि छोड़ब। यौ काजल, अहाँ मरऽके बात केना करै छी? मरत नहि अहाँके दुश्मन, अहाँ नहि मरब। पोठिया, हम दुनू बहिन अहाँसँ प्रेम कऽ कऽ शादी केले छी। हमर बहिन भुंटी अभी छोट है, ओ नादान है, बेसी कुछ नहि बुझै है। हम चाहै छी कि जते प्रेम अहाँ हमरासँ करै छी ओते प्रेम हमरा बहिनोसँ करब, भले हम अहाँके साथ रही या नहि रही। हम इहो बातके अहाँसँ वादा करै छी, जते प्रेम अहाँसँ करै छी ने ओते प्रेम ओ भुंटियोसँ हम करबै। हेतै, हमरा एतने चीजके जरूरी और कुछो नहि। होतै तऽ लू चलू। चलू। हमहूँ कथी दिन देखा देखलियै सपना, सपना कहूँ सच भेलै? जा काजल, तू एतऽ घास करै छियै? हाँ, तू कतऽ गेल छलियो ने? अपने खेत देखऽ जाइ छलियै, बाबू कहलकै एक चोटी देख आ केहन है खेत के अथी। गेल छलियै अपन खेत दिशा, देखै छियै मौगी आर बकरी सब छोड़ि छाड़ि दैत रहै खेतमे, तऽ उएह देखऽ गेल छलियै। कहलहुँ कनिका देर रुक ने तऽ जरे चलि जायब, हमरो घास भऽ गेलै आब। होतै कर न तऽ। एगो बात बुझलियै काजल? कथी, कोन बात? तोर भौजी हौ ने, तोरा ने पोठिया से दूर कऽ के दोसर शादी कराबऽ पर लागल हो। दोसर बियाह कराबऽ चाहिए? ई कथी बकवास करै छै तू? एना थोड़ा ने भऽ सकी है। गई हमरा बात पर विश्वास कर, बुझली काजल, हम सही बात बजै छियौ। दोसर बियाह? एक बेर जे हमर मांग भरि देलकै उहे भऽ गेलै, दोसर आदमी नहि भिड़ सकै है। सेहे बात कहि देलियौ काजल, तू अपन भौजीसँ कनि चेत के रहिहे। तोहर भौजी कतहु बियाह शादी करा देतौ, ओकरा बहुते ठाममे लिंक बनल हो तोहर भौजीके। एना नहि भऽ सकै राधिका, हरगिज नहि, कहियो भी नहि भऽ सकै। हम मानबै तब ने, हमरो मन होइके चाही दोसर बियाह करऽके लागी ने। बियाह कथी गुड़िया गुड़ीके खेल है से जब चाहते तब तोड़ि देतै, जब चाहते तब फेर दोसर जरे कऽ लेतै? हम हरगिज नहि होइ देबै। तू सही बात बजै छी काजल, तू अपना भौजीके बातमे कहियो नहि अबिहे। हम बुझै छी राधिका, बुझली ने हमर भौजी केहन है आ नहि ही से। एते दुख हम कला काटि रहल छी मजबूरीमे, बुझलियै?